अच्छा अच्छा अच्छा। भाषा बदल गया। अरे हमरा ओहिना बोले लावे छै तऽ महाराज गोधना के जरूरी छै ओकरा ने। हाँ। तऽ कतऽ जाय पड़ता? हाँ, जाना पड़ेगा किसी देश में जाकर नट नटिन को ढूंढ करके। हाँ। रानी के दरबार ले आ। दरबार में अच्छा से अच्छा गोदना पड़वा दे। हमें नटिनिया कतऽ खोजने घुरबै? हसनपुर में होगा। हमें नहीं जेबा नटिनिया फटिनिया के चक्कर में पड़े, सीधा बात। क्या हुआ रे? एक क्या तो हुल हुल करे छो, हटो। एहि लए के नहीं जेबा। हाँ। नटिन फटिन देख के हमरा डर होइ छै। क्या होता है बता। ओ इतना नहीं गेलो रे सरस्वती पूजा में हसनपुर। हाँ हाँ हाँ, तू गया था। चारि गो पाँच गो बेदरा ओहि नटिनिये लग रहे जतऽ ओकर जुकी ढालल रहे। अच्छा। आ उ सब बोलबो करतो ने तऽ लगता कि लड़ाई करे छै सबटा। अरे समझ में नहीं आता रे। ना, एगो छोरा डिटगर देखल कि हेरे बदनी में कतौ गाछ छै लोग रे आ ई सबटा लड़ाई करे छै अपने में। कहलकै एगो छोरा डिटगर देखल कि नटिनिया छी। अच्छा। आ केना केना लेलको सुन हौ बाप, सुनै के बाद छोरा के गण में के सिक्की देलको, फुर्र बनी उड़ा देलको। नटिन रे। तब ने हमें सिक्की लेब ने हम उड़ा। सुन इधर, वो जात का नटिन होती है, वो डन जोगिन होती है, समझ गया ना? उससे तुमको परमताई से बात करना है तो हमारा नाम बोल देना, वो आ जाएगी। हमें जेबा? हाँ, जाना पड़ेगा। आए रुका। नहीं जाएगा तो खाना बंद करवा देंगे। रानी खाना बंद कर दो इसको। अरे इधर आओ तो रे। खाना जब रानी बनाती है महल में तो हम खाते हैं दरबार में खाना रे। हाँ। और तुम जाएगा रंग महल खाना खाने के लिए। रंग महल के काम करबे हमें खेबो तो। जहाँ हम खाना खाएंगे वहां तुम खाना खाएगा, रंग महल नहीं जाएगा तू। केना नहीं जेबे हो, तो घर के अंगना के काम करे छो। अरे हरामी, हम दुबला रहा, ई मोटा रहा है। मोटा मेहनत करे छियै तब की ओना है छै पड़ी के। आज से नहीं जाएगा रंग महल खाना खाने के लिए। नहीं जेबै। नहीं। हम नहीं जेबो नटिनिया लग जा। खाने बंद कर देबो जेबे कथी ले? नहीं बंद करेंगे। पैसा लाबो। भाड़ा चाहिए? नहीं तो पैदल तेज जेबै। ए, पैदल बोल। पैदले पैदले लाबो, जल्दी करा। कनिए से दिए भो। कनिया छो की कहिया? अच्छा ठीक है, ठीक है। तुम जा सकता है। जइया। जा। जा तू। आराम से है, देखो किसी से झगड़ा नहीं करना। ना हमें कथी लड़ाई करबे केकरो से? कोई हमरा से कर लिया लेकिन हम केकरो से नहीं करबो। जाओ बस जाओ। जइया ना, जाइ छियै। जाओ ना। ए जल्दी चले भाई। जाओ ना रे। जाओ मालिक हो। दूगो के लाके बाकी एगो के दो। जा। ए सियनका के कि बुढ़िया सुढ़िया के? उधर चलता। अच्छा जा जा। सियाना सियाना चले सियाना। मास्टर, चले मास्टर। सियाना सियाना। ए गप यो ढोलक का हटा तो ये इतनी टापर बाजते पैर चले के लेते ये पर नहीं बाजते की। ठीक है चलिए। अरे तब महाराजा दयाब के लाल थोड़ा चर्चा बदनामी के जोरी कहना मनो हमारे जोरी जोरी कालल काला बउआ सुने काली बाल काली है कलकत्ते वाली परिया चालो मंत्री सरदार परिया चालो हो अब दरबार। हेलो। थोड़ी देर आराम करना है और आराम करने के बाद कोई भी आएगा तो जवाब करूंगी मैं। सुबह हो गई है, अब बाबू भैया जरूर निकलेंगे बाहर अपना खेत खलिहान देखने के लिए। सबको पता चले। कुछ देर और बैठ के इंतजार कर ले ना तो नगर बस्ती में दाई माई तब तक घर आंगन बटोरेंगे। ठीक है बाहर कुछ देर तू आराम कर, उधर तू बैठ, इधर मैं देखूंगी कौन आएगा कहाँ से आएगा, फिर मैं जवाब करूंगी। आगे बचिए मैं गेलई ना पिनिया छौड़ी गया पोखरी के पहरा बना गे। चल गे पोखरी जादूगर काम रे। बचिए में गेल लकड़िया, बचिए में गेल लकड़िया, पोखर के अब पार बना रे जान, धान के या सब रहिया, पोखर के पार बना रे जान। फिर गैया एको नाम से फिर गैया, पोखर के पार पर रे जान, जान पहले के तलावार वाला मतलब। बचिए में गेल बचिए गेल लकड़िया, पोखर के अब पार बना रे जान, जहान के बैठ गेल लकड़ी, पोखर के पार। सुन गए चौक ने चौंका देबो या मारते डंटा से, नहीं तो जितना पूछबो ततनी जवाब देबी। कतऽ से ली, कतऽ से ली, के छी, किया एली? हे माइक लेबै, हे माइक लेबै हलिया। बात इहो छै। हेलो ए दैया, ये कहाँ से कजबा ये लोग? एगे कजबा या कजबी देखबी तोरा कजबा कह ले, नाम कुछो छियै कजबा कहै छी। ये बोले के तोरा लवेज के ढंग ना छो। देखी बारी बारी से पूछ दे। तू आंगनबाड़ी से पूछ लेना। कजबा या तजबा नहीं करबी हम। एगे के छी, कतऽ लिए? आइए, जिस लड़का का मुंडन हुआ है उस लड़का का छोटा दादाजी खेहन दास बाबू, उनके तरफ से शानदार 20 रुपए का पुरस्कार मिले हैं। मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। रे हम अपने लगा लेबे, केतना तू आबै छी देह में सटे ले। तोरा मोने छै देह मे सटै के तऽ की करबै? हँ। बोल लगे के छिया तो ये कतऽ देख छौ हुलकी दै छौ बुलकी। आमी आती आनी असे बोले एंगने का आदमी अले ओहने के तकिया। हाँ। आ पिहानी ते ओरे हाचे आनी के ते बक्की हाने तिया। भेलै ने बढ़िया। कहै ने रहियै ओहि बेटा लाल के नहीं भेजैये हमरा, की बुझलियै? कुछ बुझलियै? देखियै बोलै लए नहि आबै छौ तऽ नहि बोलिए, बुझली कि नहि? ए, ए, बोलिए तऽ ढंग से बोलिए, ककरो साथ जे कोई समझे। ई आनी ने ने पानी ने ने तानी ने ने ई सब नहीं बोलिए, ठीक से बोल। के छी तो? की हार की होते अते हने अले अते आनी छी ओले आनिया अपे हेरते अरे मोदे आकी होती तिंगिया तेरे। योगे बैठ चढ़ा जन्म हट। ढंग छबे ने करो बोले के जलानी कोख में कुपात्रे जन्म ली तो की नहीं बोले लावे छो तो नहीं बोलल करिए, बुझली कि नहीं? अनित्य है के हनित्य हत्य हंके होते ने चाहिए रहा। अच्छा हक्के होके नहीं करता, तोरा सब बातें करना है बेकार छे। जब कोनो बात समझबे करबे तो फायदा दिमागे कथी लगेबे, तोरा से दिमाग नहीं लगेना छे तो, बुझली कि नहीं? हारी तो हने का चाहते ओले से अचिंद आ जा। देखी कम से कम कुछ ठीक से बोल ही नहीं दिमाग में। बिहारी ते हले कने हाथे रे किया। हाँ। अनहोल तेरे पहते अरे की हानि किया। मोन घना निया ने। आहू लेते आहेले आंगे ओटे हरे ओले सिना बिहारिया हने अने पते हेते हिया अले ओले किया ओले। हमर दादी गोर लागे छे, तोरा से नहीं बात करबा। हेगे ओ तऽ जे एकरा लग रहतो ने हाफ माइंड वाला, ओ ओकरा बहिन के फुले माइंड भए जेतो ओकरा लग, बुझली? तोय बोल ठीक से जे कुछो बात पल्ला पड़े, नहीं तऽ दोसरो जग जाब। की बोललो तऽ ओकर तऽ कोनो टेढ़े नहीं लागलो हमरा। तोरा दिमाग ना देलको भगवान। की भेलै? भगवान दिमाग ना देलको तोरा। पूछली जाके तू के छी नहीं छी। हाँ। आ? हाँ। तोरा नजर में भूत प्रेत जोगनी डाकनी नजर आइए हो, तू ना देखे पता नहीं। ता के अंदाज खेहन चौधरी अगर तो मुँहे न फूटे छै तो लबेज कतऽ टूटते। उनके तरफ से शानदार 20 रुपए का पुरस्कार मिले हैं और ये एक पुरस्कार और आया है, का नाम है रवीन बाबू। रवीन बाबू की तरफ से 12 रुपए का पुरस्कार मिले हैं। मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। तो हम लोग बाबू जात के नोट नोटी नहीं नटी छी। हाँ, गोदना ओधना गोद के दाई माई के बाल बच्चा के गुजर कर। अच्छा बाबू तू बता दे ये कौन नगर बस्ती है, केकर ये पोखरी की पार है? और ई सब आनी होले मारबो हरामजादी हन्नी हुन्नी कहिए देबो केने के डांग जरो केने जे हो एक रति शुद्ध बोले छै ओकरो तो एकरो बिगाड़ भी वएह कहि के। आनी होले बचे रे ओने कते मकल बाखिन चल पहचान गेल। देखी इहो तऽ जलानिये ने छियै, कते प्यार से बोलले जे तोहरा पूछै छियौ ई कोन राज छियै, गोर थाकि गेलै तें बैठलियौ ये तेना बोलै छी। देख इहो जलानिये ने छियै। आमी हतीना हंगेर तेरे हमने तेरे मित्रा छी। गोर लगबै भी गोर लागबो लेकिन हमरा से तो बात नहीं कर। आमी सु बालकम चल हजो अरे ओले तो पकड़ निकल जा your पकड़। एगे ई छोरी पगला गेलो, दिमाग नाम के चीज नहीं छौ सर पर। ओकरा से क्या लगे कोई भाग जा। तो हरामजादी बोलै छु क्या हमरा से? हम तोरा से नहीं बोलै छियौ। हप्पे हत्ते हप्पे हत्ते अंगले छे जो हप्पे छी त हप्पे रह तो त तोरा के मतलब गोधना गोदै छी। गोदना गोदी है बाबू। और नटिनिया छी। हाँ नटीन है जात। हेगे तोरा के नटिनिया छी। आहिना यो है के अरे ते आकोले के अरे चे अपोकले के छिगरे पाकई है नाते। मागबो धिचदा जन्मल कुछो से कुछो बोलबी तबे डांगे तोड़ देबो खेले। हमें पूछै छियो तो जब दोनों नटिनिया छी तो तो आबै से पूछली रे जे तू ए जाया के डरा गिरा देली है। केकरा से पूछबै बाबू? अभी ने तोरा केकरा निकालि दै छियो दोनों के। तो जब जान ली ई राजा गड़बड़ आदमी छै तो अयली तो तो कम से कम पूछ ले हमरा भरत सिंह के ई पोखरी पार छियै। ये भरत सिंह के पोखरी पार है। अखन तो हुचकिए उठलो, रुक ने। गे दैया ए दैया फैया रुक, ये कहाँ चल गे? सुन ने तोरा की कहलियो रे, बकरी नमना कुत्ता बिलाय खिखीर तिकरी ला करके ई जे एक ढेरी जनमैली है या करके जे भरि के की कहलियो हगबे की कहलियो हगबे ले ढेरी जन ई भरि के जे घिना देलको ये आलू तल्लू के जे घिना देलको की कहलियो हगबे ले। ये जात के नोट नोटिन केकरा से पूछते रे बाबू? ये दैया कोई बगीचा में, कोई पोखरी के पार में, कोई सड़क किनार में डेरा डाल के बाल बच्चा के गुजर। आ तू जो बोले थे ये इतना बच्चा का ढेर कर कर दे, ये हमार बच्चा थोड़े है। ई सब नहीं छियै, ये सब हमार बच्चा थोड़े देखे ले। अच्छा देखे ले ओ जना जो झोपड़ी गिरबै छी तऽ लोग चलि आबै छै। हाँ हाँ। रेलवे के किनार सरकारी जमीन है, सरकारी जमीन में कौन नहीं घर बनाने देगा नटिनिया को। गे बैर खेलै छी तो गे, अरे बाप अखनी कतऽ से बुझि देलो यह भाषा तखनी से बोलती है तो की हेतै। अच्छा सुन ए रुको मास्टर, हमरा साथ जेबी आही लेते हांगे हेते आना करे सिरे बत्ती आवाज। फेर भाषा बदलि गेलो, फेर भाषा बदलि गेलो कहि दै छियौ। पाही लेतिया आ पोले चने बने पारे बेटा। वाह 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 ओ बाप जुलूम बदल ला के बैठ गेल। आंगिर सोले माखन नहीं जाने आती होला कहीं से अंचल ये बड़ा खाई से या या। हाँ तो तोरे छियै तो हमें के गेलियै, तोर नहीं छियौ, हमरा अकेले नहीं देने छियै। अच्छा सुन गोधना बढ़िया बढ़िया पारै छी। हाँ बाबू गोधना गोधिया है। अरे तोरा के बाप देखो बोली केना रसगुल्ला नहीं गिरे छै मुड़ी से। ये बाबू रवीन कुमार बाबू के तरफ से 11 रुपए का दान 12 रुपए का मिला है नटिनिया को। मैं पूरे पार्टी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। सियनका 10 रुपा दै छै तऽ कोनो बड़े बदरिए देलकै तऽ कोन अन्याय भए गेलै। आइए आप हैं हमारे अमित बाबू के नातिन बरियाही ब्रह्म स्थान के निवासी, शानदार 101 रुपए पुरस्कार अदा फरमाए हैं। उन बच्चे को माँ भगवती की ओर से, उन बच्चे को माँ भगवती की ओर से लाखों लाख धन्यवाद। जय हिंद, जय भारत। तऽ गोदना आबै छौ? हाँ बाबू, गोदना गोदिया। आहा, तऽ चल हमरा साथ। कहाँ जइबौ रे? ए, तऽ कहाँ जेबी? गोदने पढ़बेबो कि तोरा से आरो कुछो पढ़बेबो? ये गोधना पार के सुंदर सुंदर गोधना बाद रोटी भात देवी। रोटियो देबो। भात। ओहो देबो। आलू सब्जी। सब कुछ देबो। प्याज। देते रहबो। कचका मरचा। भरने जइहे। ये इधर लगा है दूसरे कैटेगरी का लड़का। नहीं नहीं, जते सामान मांगबो देने जेबो, झोला में कसने जइहे। हाँ। चल चल। हमरा बुझात हो लफुआ लुच्चा है। ये बाबू तनी चाय दे दे, एकरा दरवाजा पर या तनी गो चाय तो दे दे रे। कहाँ जाके लेके उधर जाके दो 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 दो। मस्त लगा है बुआरी माछ के रहे। हाँ, देने जाओ, चाय पीबै छियो। ठीक छै, आगू में जेबी तब पाकल पाकल जिलेबी नेड़ी खिया देबो। अगे जिलेबी जिलेबी जिलेबी, चल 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 चल। हाँ, जिलेबी जिलेबी जिलेबी, चल चल हमरा साथ। ये बाबुआ। आ देखिए, बबुआ नहीं छियै हमे, हमे दोसर कोई छी। थोड़ा चाय पी ले। आहा। ये चाय भी पी ले, एकर एड्रेस पूछ ले बाबू, लेके कहीं फसाउन गियर में धर दे तू। आधार कार्ड मांग ले। हाँ। पहचान पत्र मांग ले, पैन कार्ड ले ले, हो न सके ले जाके बेच दे तो खिरियाही में तो चला जेबी दोनों। शांत आदमी को। कौन गारंटी है लपुआ के? देख। ये हे, तोरा के मुँहे तऽ नहीं पिए छी चाय। चलो। 5 लाख में बेच ले तो ये पैसा लेके भाग। चल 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 चल, नहीं बेचबो नहीं भरुआ पकड़ ले तो तू अपना झेल अब जा। चल। ये कहाँ ले जे? तोरा देखना छौ देखना तो चल जा। रे उ मुतना का बेटा कहाँ से आ गए थोथा रे? ये भैया गे। चलो। भैया इतना में है, एक नंबर का पक्का है। हाँ, उमेश दास। नारायण कुमार करण बारे बाबू करण अर्जुन। आइए करण कुमार के करण कुमार की तरफ से शानदार 22 रुपये का पुरस्कार मिले हैं। उन छोटे से बच्चे को मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ठीक। ये बाबू। हाँ। तोरा साथ ते जेबो। ठीक। रे थोथा कहाँ गेली आने रे? लेकिन- ये बाबू जाके मुरही बेच के बैठल है, देख या गेले देख आ ये देख, ये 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 या ये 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 निकाले के की निकाल दल के चूना। अरे दैया रे, बड़ा गर्मी वाला लोग है ये। गोधना गोदल। क्या बात है? चौआ बन परति कबे जा। अरे मुतना के बेटा। दोसर बोगे। ये दांत नहीं छै, फुस चली जाइ छै। ये का नाम ना आइए कह- हमारे एक मातानी जो अभी एक लगनी गाया है, अच्छा मुरी बेचने वाला, हाँ, लेकिन फाटक सब खुला है, उनके तरफ से शानदार 51 पुरस्कार अदा फरमाए हैं। महान बाबा आशीर्वाद देने की लायक नहीं है, लेकिन माँ भगवती की कृपा से बहुत बहुत धन्यवाद। ले जेबी? हाँ, चल। राजा के दरबार। तब नाम पूछ ले करके। तोहर पहले नाम बता दे, क्या नाम है बाबू? अंकित, अंकित। और नाम ने दिमाग ने चल चल नाम। दे नाम। ए तोरा का अगर हम ले जेबे कोई लफुआ लूचा नोच पोच करिए, कौन नाम से तोरा पुकारबू? नहीं, वो बात तो कहने वाजिब छियै जे नाम जान लेबी तब न कोनो चीज के जरूरत पड़तै। रे फलना है ई सामान नहीं। हाँ, हाँ। तू ले जाई तो हमर गारंटी ठेकाना, तू यही लगेबी। हाँ ना, ई बात मत दो। हेलो अंकित, अंकित। हमरा जे छै ने, देखी, नाम पुकारबी जखनी बोलेबी एक बेर ट्रक दौड़ चली। हमरा नाम कहबी ने तो इज्जत से बोलिए, प्रेम से। अच्छा अच्छा। प्रेम से बोलिए, कहिए कि कने गेलियै ये साजी तुरंत चलबो। ये दहिया एकर नाम साईं है। ई मुतना के बेटा के नाम है साईं जी। आ तुरंत चलबो, जखनी बोले भी चलबो। जब तोहर नाम साईं जी हो तो तोहर माइयो तो सैये जी कहा होगा। अगर हम होगे अगे माय किया कहते साईं जी? एकर बहिनो कहते साईं जी। तोड़ देबो पुट्ठा, तोड़ देबो हरामजादी। तो तू ना बोल ले साईं जी नाम है रे। तो तू ही ना बोली तो my के नाम अलग छै कि नहीं? बहन के नाम अलग नहीं रखने छै? का नाम हो माई के? My कहै छै बेटा जी। बहन के का नाम आ हो? बहन कहै छै हमरा भैया जी, आ तू तोहर कही नाम का? तू कही हमरा सैया जी। सीधा लफ्ज में। एक कएगो बाप के जन्मल बेटा है की? हमे बाप के जन्मले नहीं छी जे बेटा केकरो। कोन मास में जन्मली रे? हमे लॉकडाउन में जन्मलिए रे। तब एगो गाड़ी कर न चल न। मुंह मार किन किन सुपर फाइन गाड़ी पर एगो जेतै। गाड़ी कर लेबे, टांग दर्द। कोई टांग टांग नहीं, चल पैदल चल। बाबू हमर सुगा न। देखी माथा एगो नहीं गाड़ी चल। कर ले। देखी गाड़ी कर चल है चल। भरि दिन तऽ बुलेट बुलेट तऽ तेरो करम बीते तो सब नटिनिया फटिनिया के। ट्रेन खोजे छी ट्रेन। चल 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 जेबे। चल। अरे चले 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 रे लफुआ छौरा रे आजू राजा के दरबारा बोना रे जा। चल रे राजा जी के दरबारा बोना रे जा। जहान रे चले लफुआ रे राजा राजा के दरबारा बोना रे। चल चल राजा जी के दरबार न गे जान। जान गे चाल नटिनिया गे राजा जी के दरबार न गे जान। कितना दूर रब चले रे सुगना। कितना दूर रब चले रे सुगना। राजा जी के दरबार बोला रे जान। जान रे कितना दूर रब चले राजा के दरबार बोला रे। तोरे दूर बचलै ना दुनिया गे। तोरे दूर बचलै ना दुनिया गे। राजा जी के दरबार न गे जान। चल गे राजा जी के दरबार न गे जान। जान गे दूरी बाहर चलिए राजा दरबार। चल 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 रे बबुआ। चल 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 रे बबुआ। राजा तेरे दरबार बोला रे जान। जान रे चल बबुआ रे राजा राजा के दरबार बोल। ये वही ना ई लफुआ दौड़ा के जान ले लेते हमरा ई। नहीं दौड़े वो बैठ। ये दैया देख के कितना सुंदर दरबार है गे मैया, ई का है गे मैया, गे मैया, गे मैया। ओने किछु अछि ओने पुष्टा। है गे। ए रामजादी सर्विस भए जेतौ ओहिमे पकड़ बीता। ई तोड़ के हमरा दे। लाइन लागि जेतौ ओहिके हरामी। हमरा ई दे दे ना तोड़ के। मार भौ बैठ त। तोड़ के ई दे दे ना हमरा। ए देखी आँख तक नहीं लगेबिय तऽ बैठ। सबटा सबटा नजर के काला हरामजादी चलि एलियै तऽ आँखि तक लगबै छी। आँखि नहीं लगबै ये छी। बाबू ये दे दे दे, दे। बाप रे बाप, ई हमरा बड़ी इंतजार है। हाँ, बैठ। बकरी के पत्ता काटे। ए ई रखू ना उधर रे। का है रे ये लकड़ी तोड़बै ऐसे। अच्छा लकड़ी वाला छियै। लकड़ी वाला। गाछे में मिलैत रहै छै। पहला तोड़े से शुरू करबो आज। ए हरामजादी ए हमरा पहले आजमा लेबै तू कटबी केना कटबी। पैसा नहीं मिलतो तो कमाए काट देबो ना रे, कमा- जिंदा रखबो अंगुली लंग से शुरू कर। कमाए धमाए हुई जेतो तब बुझ जाइए। हमें ये कमाए दैया। के 17 लाख लियो तोरे दोनों खातिर। बैठ ए, दे तब दे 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 ओकर। तब दे दिया। काथी दे दे। बैठ त बैठ बैठ। एगो जाजिम बिछा देना। जाजिम बिछा देबो। हाँ। देखिए इतना गंदा लगा। बैठ न कपारे पे बैठ, हरामजादी। ए, बैठ जो बैठ। बैठ बैठ जाइए। क्या कपारे पे बैठ। ले। कहलियो जाजिम बिछावे ले तो तू हमरा बैठबे। तोरा कहलियो जाजिम बिछा दे ले तो बोले बैठ तू, टेबुल कुर्सी है रे। थमले भार रे। ये टेबुल कुर्सी है, एकरा पर बैठ जेबै 2 घंटा 1 घंटा में जफर के मर जेतै। छाती फट जेते। आवे दही अपने बेटा लाल रजो के बता देबै, ई हमरा लात मरबावे खातिर भेजलकै रहे। तो क्या से जा हे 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 कर जा। तो ही तो कहली बैठ, तो हम तो बैठ रहलियो। पहले आजमा लियो तू तो अक्कर गर है कि नहीं है। जाजिम पर बैठे छै कि न खिस्सा वाला कहै छै। अच्छा बैठ। आ तो जबरदस्त बैठे भी बैठ ली। ये बैठ जो रानी भी है, ये महारानी भी यही धरती पर बैठे। ओकरो बैठे। वो हम नहीं जानबे, बैठ। बैठ जाइयो रे इतना कर। एक बैठ पत्थर की बैठ तू, बैठ ले ये ये बैठ। बोला राजा साहब को। हरामजादी के बोली एकोटा नीक लागतो, कचबा आता तजबा ये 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 बैठ बैठ। ये बोला ना रे बैठ जाइए ले। बैठ। चलिए बुढ़िया डेगा डेगी टीसन में देबो हवा गरी, हवा गरी में हवे न छै क्लियर न दम। राजा छी हो। एगो मारे नहीं छै बस। यो राजा छी हो रे राजा। या ना बेटा लाल एक तो ई हरामजादी हगा के खा गेलै रे गलफुल्ला। और हम कहलौं रे बे बुझलो राजा छी रे। धाओ के दिन ध्यान नहीं रहे। ताकते कि अनरा गेलै ने दुनू टा। महाराज आइए आप एक बार जाइए। बरेवा टोल, बरेवा टोल के निवासी आशिक कुमार लक्ष्मी कुमारी, उन दोनों बच्चे बच्चियां की ओर से शानदार 51 रुपए पुरस्कार ये नटिन को गोदना गोदने के रूप में मिले हैं। दोनों बच्चे और बच्चिया को माँ भगवती की ओर से लाखों लाख धन्यवाद, शिव गुरु की ओर से लाखों लाख दया। जय हिंद जय भारत। क्या बात रे? ए भैया लो बात करो। चलो ठीक है। ये पहला राजा साहब। खुश रहो ये प्रणाम। खुश रहो खुश रहो खुश रहो। ये कौन कौन किसको भेजा दिए, दिमाग को पची कर दिया, दही कर दिया दिमाग को। ये तो मेरा मंत्री है। एक नंबर मंत्री है कि लापू लुच्चा है। अरे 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 क्या किया रे? एक गाली दिया नंबर इसको। के लुच्चा है, मिस कॉल मार दिया यार पूरे रास्ते। हराम है क्या हमें की करियो? तू हमको मिस कॉल मारा है। ए लगी झूठे से मार के बची मारबो हरामजादी तो नहीं देख ले मालिक हो तो हट जाल करे तो आगू सब झूठे क्या मार खेबै छी करो सब झूठे क्या बात सुनबै छी। ए बेहुदाई औरत होकर के झूठ बोलेगी, इतना मारेंगे धल्लिए झाड़ देंगे। हमें कुछ कर लिया झूठे से भर रास्ता भर भर पर ना पकड़ नहीं ले, कल के गोदना गोदा तो हमरा से प्यार कर भी ब्याह कर भी कह रहा। मारेंगे बहुत मार करे कोर्ट मैरिज कर भी। एक किसी सर कुटुंब को दरवाजा पर बेइज्जत नहीं करो। अरे तो इज्जत से तो लाभ लिए तो हमरा भर रास्ता तंग क्या करे रहे। चलो ठीक है ठीक है। तुम गोदना पारती है महाराज? गोदना सुंदर रानी के बोला गोदना परा। हाँ तुम बोलेगा। दरबार का मंत्री है, तुमको बोलाना। चार तब कैसे खाना खाएगा? तुम बुलाएगा। बोला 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 बोला। रानी जी चाहिए।